एकरा लिए दूध पिया दे खाली कोई मम्मी के पास मम्मी के पास। आ बेटा पूरा भूख लागल खाना ना खिया दियो। हरदम कानते रहै छै देखियौ ने। दूध रोटी किया नहीं खिया दै छियै? नहीं खाइ छै कानते रहै छै। की भऽ गेलै की जाने गेलै। एकरा पर ध्यान रखबै बुझलियै? हम जाइ छी काज पर, हमरा लेट भऽ रहल। जाइ छियै? हां नाश्ता कऽ लेलियै, बसिया छलै नाश्ता, बचल रोटी तरकारी खा लेलियै, जाइ छी काम पर। देखै नहि छी कते कानै छै, भानसो नहि करऽ दै छै। नहि हेतै तऽ कोनो ओझा गुनी से देखा दियौ ने, हाथ भारी कनिते रहै छै। कहलियै कि जे नहि होइ छै दबाइ, आब साँझमे कनि जाके माथा अहाँ धरा देबै। चुप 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 चुप। मम्मी रखने है तो आप कौन मम्मी के पास जबी? दादी के कहै छै। चुप चुप ए ए ए जइहे जइहे आबैत हेतै दादी आबैत हेतै। हे बाप रे कोइ रखतै तभिए ने हम खाइयो लेबै, नहि बे एते तंग कैले ए ए ए बेटी हमर ए। हाँ आबैत हेतै आबैत हेतै दादी आबैत हेतै बेटा के। खाना भेल? कहाँ बनेलियै हन खाना? ये देखै नहि छथिन कते कानै छै बुच्ची। यानी खाना नहीं बनेलियै? बच्चा कानै छै तऽ हम की करियै? पहिले बच्चा के देखी कि खाना बनाइए। तऽ बच्चे के चूल्हा में धऽ देतियै आ ताहि पर से अधन चढ़ा के खाना बना लेतहुँ। कहि देलियै हन बाबू। बच्चा कानै छै, बच्चा कानै छै। की भेलै? अरे अखन तक खाना नहीं बनेलकै या बच्चा कानै छै। तऽ मम्मी के पास ना छी खाली हम कतऽ लेके जइयै? यानी बच्चा के राति का खाना नहीं बना सकै छलियै? हैं की विचार मन में कि बुढ़वा बुढ़िया के भूख के नहीं है? बेटी जन्मा के हमरा माथ पर की एहसान जताबऽ चाहै छै? हैं एहसान रखऽ चाहै छै? जन्मेले छै तो बेटी के तो काज में रख जखने रहबै, एकर मतलब कि काज नहीं करबै तो? एतै कुलक्षणी के पहिने कहने छलियै आ कि बेटी नहीं जन्मै है, बेटी नहीं जन्मै है, बेटी जन्मा लेलक आ तो में क्या ए मम्मी ए मम्मी ए मम्मी। घर पर कार नहीं है, कान पर बीड़ी। हां दिखला है बेटी में बेटी जन्मे ले जाइए। भिखारी खानदान के धिया पुता सब नहीं सन। ए बोलने का मुंह हाथ मुंह हाथ घुगनी का देबो मोगिया। की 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 बाजला की बाजला? जन्माबै छी हम त लोक के की होई छै? जन्माबै छतो हैं जन्माबै छतो के गई रे बेसी बजै छै, बेसी बजै जो छै। हम तारी बाप लग भी ना पोस देतो पाल देता। हां देखा किया रखने चाहिए? कहि देलियै मरद भऽ कऽ हमरा देह में नहीं भिड़ती, नहीं तऽ खराब बात है। मोन तो ये छोट भरती लग गेल जाय दुखी हुनकरे भरे के हम जन्म जाइत देखि लगे। या पता रहे त भर टोल हम लेके घूमती। हां आई धोचिया के गन्ना के रख दे रहे त हमरा नहीं बुझाई आब छोरा के बेटो है। अभी नंबर लगा देने छी वही बेटी भेले आ बुझाई यहाँ के बेटा होती एकरा से? नहीं आब नहीं बेटा होतै, हमरा नहीं बुझाई आब केकरा बेटा हुआ वाला। अब एखने सब पाई जोगा जोगा के रखियो। हां 10-20 लाख दहेज से एकरा नहीं चाहिए। फूक देबै बेटा के दोसर बियाह करबै। ई नहीं बुझियो ए मौकिया कि महारानी बन के घर में रहबे, बेटी जन्मे बेटा। आ ई कुलक्षणी जखन से जन्मलै है ना हमेशा कनिते रहै छै। हां के बेटा आ जल्दी से आधा घंटा में खाना चाहिए, आ नहीं तो बाप के घर जाय ला तैयार रह। बाप रे बाप छोड़ा छोड़ा कत सजने चलिया की पोता होतिए का भर गांव के घी पूरी के भोज करतिए मूरन में। आ ये तबर के भेल जाय छै ई छौरी धोचिया जन्मा के ई मौगिया रख ले है। बेटी धन जुआन भ जतै कथी जमीन दे गाड़ी बेच के बियाह करबै बुढ़ा मनसा तो। है जखन पेट में बच्चा छलै त कहने छलियै ना 2-4 हजार रुपया लगबे करतै ना। ओ कथी टेस्ट कहै छै कह दै छै त पता चलि जाइ छै जे छौड़ा छै कि छौड़ी छै। तही समय जे छै आ नहीं त जनवरै त नून काही ने चटा देलक। ए सारा दुआ कानूनन अपराध छी उ जांच करवाना है त कोई बुझते न थोड़े। हमरा उ नहीं करवावे के या, हमरा पोता चाहे तोरा पोता। आब की करबा हैं? पोता त नहीं होला, पोती भ गेल। अहिना रे ठैत रहबै, अरे ठैत रहबै, खाय पिए ला किछु नहीं देबै, पेट झरिया धरतै दवाई बीरो नहीं आन के देबै, ममरखा धरतै किछु घोड़ा के लिद्दी नहीं देबै, अपने सुख चटा के मरि जतै। हमरा खियाजी गजी बुझै छी? अखन चाहब ना त अहूँ के नरेटी धराब हाथी के गान में पठा देब। हमरा आजी गजी नहीं बुझा। हम तो अही के पार्टी में छी ना। हैं पार्टी में मनसा रही पड़ता, पार्टी में नहीं रहबे त घाटा में रहबे। हैं बुझले? माथा आइ न तबा जका गरम भ गेल हमरा बाबू। आ बबिया जनानी के दिमाग कखन घटक जेतै कोनो ठीक नहीं। ठीक जाओ। हां आधा घंटा में हमरा खाना चाहिए। लाठी धऽ के हुचा देबो कोठी के तर। लाली चाची, लाली चाची, कनिया नहीं छथिन? नहीं नहीं छथिन। कतऽ गेल छथिन? तबियत तबियत खराब है? तबियत की खराब रह, अपना घर के घटी आ पर घर हंस। हाँ वो तो हेबे करे कनिया, लेकिन बहुत मासूम लगे छै, की बात छै? मासूम लगबै नहीं दीदी, भगवान कोख में दूगो बेटी दऽ देलखिन। अच्छा। ओहि लऽ कऽ घर में दशा होइ छै हरदम। घरवाला तऽ नहिए किछु कहैया बेचारा आइ तक, कहै छै जे चिंता नहि करू, बेटा हो या बेटी हो, एक कोख से ने दुनू निकलै छै। जत हेबे करै छै। बेटा बेटी में कोन फरक? कोनो फरक नहि। हमरा ले बेटिए बेटा छै। आ ई हमरा सास ससुर के कखनो हमर बेटी सोहाय नहि छै, हरदम ठुनकबैत रहै छै हमर बेटीके, हरदम गरजबैत रहै छै, हरदम कहते मारि दही, ई कर उ कर, हमरा पोता चाही, हमरा पोता चाही। इएह कहथिन दीदी जे अपना हाथ के बात छै जे लोक पेट में कऽ धऽ लेतै। एहन कोन देखियौ अपना हाथक बात केना रहतै? अहूँ बेटी छियै, हमहूँ बेटी छियै, तऽ बेटी भेलियै तहन ने बेटा भेलै। हुनका सोचबाक चाही ने, से कहू खाली बेटे लेथिन तब तऽ दुनिये ने चलतै। आ बेटी एहन कोन काम नहि करै छै जे बेटा करै छै? कहै छै बेटे से वंश बढ़ै छै, बेटी से नहि बढ़ै छै। तऽ बढ़ै नहि छै। आइये डॉक्टर इंजीनियर लड़की नहि बनै है? नहि, बेटा बेटी में तऽ किछु अंतर नहि छै। हुनकर सोच गलत छै, बुझलियै? तऽ एहि लए अहाँ सबके झगड़ा करै छथिन। झगड़ा के जने से आबै छै तने से हरदम बुझथिन। बुढ़बा मचाबै छै तऽ गारि देलक, ठुन कयलक, बुढ़िया आयल तऽ ठुन कयलक। बुझथिन दीदी आब मोन हमर आरिज भऽ गेलै घरमे, मोने कतऽ चलि जाय बेटी सबके लऽ कऽ कतऽ नहि, लेकिन घरवला के मुँह ताकै छै, कहै छै दूर जो, जे हमर हाथ छुलक से तऽ नहि किछु कहै। सुनू, कतऽ जायब से पहिले कहू। जे कुल खानदानके बेटी नीक रहै छै ओ नहि केओ कतहु जाइ छै। कतहु दुख तकलीफ होइ छै ने तऽ एक रोटी कम खा कऽ अपना घरेमे रहि जाइ छै, बुझलियै? अहीँके नाम रहत। जाय दियौ ने, हुनका सबके ओतबे विचार छै। आ अहाँके जे ओ लाली चाची जेना करै छथिन से हुनको तऽ कोनो कोखोसँ ओ फायदा लेने छथिन ने, माइए कोखसँ ने। से पहिले तऽ केकरो बेटी छथिन, केकरो बेटी छै। आइ हमहूँ बेटी पैदा करबै तभिए ने केकरो घरमे जैतै लक्ष्मी अबै तऽ नहि, से पहिले कहू। आ अखनी की भेलै ने, लोकके देखै छी 5-5 गो बेटी पर से बेटा होइ छै। होइ नहि छै तऽ भगवान घर में देर छै, अंधेर अंधेर नहि छै कतौ। सही बात। तब हरदम कहते दुनू के झड़का के मारि देबै, दुनू के खत्म कर देबै, दोसर बियाह कर देबै, बेटा के ई कर देबै, कर देबै। की कहियै दीदी? तऽ बुढ़वा के समझाबै नहि छै, बुढ़िया के कहै नहि छियै जे ई सब जे एना करै छथिन से किया करै छथिन? आइ बेटी भऽ गेलै तऽ की भऽ गेलै? हमर साउस कहत नाहित कि जे ए हम दोसर घर के साउस नहि छियै जे चलऽ देबो। आ ससुरो हुर हुर कऽ मारै लए आबैया हमरा। देखियौ तऽ अपन बेटी बेटी भेलै आ पुतोहु नहि पुतोहु भेलै, से पहिले कहू। ओ नहि बेटी भेलै? हुनका सबके सोचे गलत छै। अहाँ कनिया बढ़िआँ से रहब, हम जाइ छी, कनि हमरो काज छलै। तऽ कते काले बैठू? आब तऽ बैठली, आयब दोसर दिन। अङ्गनामे कते काज छै से नहि बुझै छियै? से पहिले कहू ने। आबैत रहथिन। हँ आबैत रहब, अहाँ बढ़िआँ से रहब, बुझलियै? जाइ छी हम। एहन बेटा बेटी में आइ काल्हि की अंतर छै? कोनो अंतर छै? आ लोक सब गलत छै। ओ छुरछुरी बौआ, खुश रहू। कतऽ दुनू बड़ा विदा भेलियै हन? चाचा घूमे ला, घूमै फिरै ला। कुछ कुछ लिया। ओ दुनू आदमी साथे रहै छियै ने? हाथ में हाथ जोड़ के चलू। ए गाँव घर है की कहते आदमी साथ आबै छै मजाक करे। कुछो नहि कहत। की होतै कनिया, बुझलियै? बड़बड़ाइत जाइ छियै एहि दुआरे जे गेल छलियै कनि लाली चाची के खोजै लए, बुझलियै? तऽ ओ तऽ अपने अंगना में नहि छलखिन, तऽ हुनकर पुतोहु नहि छै शनिचरी, ओ कनिया से कनि रहै है, बुझलियै? आ कनिया के बातो विचार कनि नीक छै तऽ चलि जाइ छियै। से जे गेलियै हन। बौआ ठीक है? हाँ बौआ सब तऽ ठीक छै। बेटा बेटी में कोनो अंतर छै से पहिले कहू। आइ अहूँ बेटी भेलियै, हमहूँ बेटी भेलियै, तहन ने बेटा भेलै? ओहि कोख से ने बेटा पैदा लै छै। आ से ओ बुढ़वा बुढ़िया जे छै से ओहि बच्चा के नहि देखऽ चाहै छै, एहि खातिर ओहि कनिया के अतमर मारै छै, कहै छै बच्चा के झड़का देबो, पका देबो। कहू तऽ दोसर के बच्चा बच्चा होइ छै, अपन बच्चा नहि बच्चा छियै। ओकरा में गलती है कि बेटा हो या बेटी होलै तऽ आँय कि लियल अपने से कहीं से? वएह ने उठा के तऽ नहि कतौ से लऽ आनलकै, गंगा में से दहा कऽ पानी में से छानि। मोन छलै के बेटा होइया। तऽ देखियौ बौआ, आब हुनकर मोन छलै तऽ भगवान के मोन जे नहि हेतै तऽ कतबो मोन कऽ देबै से पहिले कहू। नहि। आँय अपन हाथ में है? अपना हाथ में छै जे ओ चीज ओ बेचारी बेटे पैदा कऽ लेतै क्या चाहै छलै अथिए करवा दियै ओकरा नहि पाइ लागे किछु लागे आ ताहि खातिर ओकरा से लड़ै छै ततेक काने बाजै छलै एतेक दया लागल है जे की कहू लेकिन की करबै हमरा बस के बात छै से कहू अहाँ के छै ओकर ना हाँ कनिया के एतेक मुँह सुखल छलै जे की कहू कहै छलै सब में खाली घर वाला मंगला जे है उ बेचारा नहीं कुछ कहै छै बुझलियै उ कहै छै जे आइ तक उ हमरा किछु नहि कहलक आ ई दुनू बुढ़वा बुढ़िया जे छै से जान पर के जपा ले बुझलियै तऽ ठीक छै कनिया जाइ छी बुझलियै हुनको अंगना में देरी लगलै कनि एतो देरी लगलै अंगना में साफ छै बहुत चाची कहाँ जाइ छी गोर लागै छी खुश रहू की हाल समाचार ठीक छै बौआ अहाँ केहन छी ठीक छै ठीक हैं कहिया अयली पंजाब से भऽ गेलै 10 दिन भऽ गेलै 10 दिन देखबो नहि करै छी आब तऽ दूरो दरवाजा नहि जाइ छथिन हाँ कहलियै जाओ ना तऽ नहि जाइ है तऽ कहलियै चलू आइ घूमे ला कहाँ चली गेल छली टोल पर कहू ने ओ सुनली कथी के बौआ सबके मारैत रहै छियै कोन बौआ के ननकी बौआ के पोती के हाँ के कहलक अहाँके कोइ कहबे नहि कहलकै ना तते तैयो मारै छियै से तते हल्ला भऽ गेल छै से हद से फाजिल। ककरा मारै छी ओकर ओकर माय नहि छै जे हम ओकरा मारबै बौआ के जे बौआ छै ओकर दादी माँ के हम मारबै किया मारै छियै अहाँ हाँ अहाँ देखा गेलियै या नहि नहि अहाँ देखा गेलियै जे हम पुतोह के अपना ससारै छियै कि मारै हम किया छियै देबै अहाँ देखै हैं? ला आँय? किया मारै छियै अहाँ नहि बेटी छियै अहाँके काम माय बाप मारे कोन धोचा दोची नहीं मारै अपना पुतोह के हाँ? किया मारतै कोन बेटवा सराबी नहीं मारै अपना पुतोह के आ पति के हमारे हमरा सबके हाँ, तऽ हमरा कोनो उलहन देत नाचू नहि कनी कमे नाचू तकरा भतार के मुंह में हेक देबै तकरा सात पुत्र के मुंह में हेक देबै घर पर के लोग कुत्ता गवा के बाजा के हगवा देबै ओकरा भनसा नहि घर में नाचू सबके जगाई दै छियै बाप रे बाप अपना सास के होतै टघराबै से नहि मौगिया कहै छै अपना सास के टघराबै तऽ से नहि कहै छै ओन भगवान देबो नहि करतै बुद्धि के देबो नहि करतै मारेला हाँ हम की तनी मारै छी पति के अपना पुतोह के मारै छी ऐ तऽ चल शुरू रहै छै चल शुरू रहै छै अब ये तीन टांग पर नाचै छै बाद में किया के हाथ चमकै छै ने देह पेशाब हाँ तऽ कथी बलक पेशाब रहा का मौगी करैया मुँह लगा ना हम हाँ का मौगी करैया हां हमरा के हम देख ली कहि दै छी बेरी बेरी मौगी तामस तामस हमरा लहराय तऽ अहाँ के मुँह में मुति देब अहाँ के चारि पर हाथ मुँह के मुति देब देब। से कहि दै छी देत अहाँ के बुझली चारि पंखा पर से मारब हम आगे कोई भागा ना तऽ हम कहै छै ने बुढ़िया बुढ़िया मौगी के तऽ मजाले नहि छी जे हमरा कोनो धोछा धोती हमरा कहत जे पुतोह के मारै छियै पोती के घर पर तऽ नाचते आ ई आइ के कनिया बहुरिया हमरा कहै पुतोह के मारै छियै पोती के मारै छियै हाँ? ये हमर पुतोह या पूरा गाँव हम मारि खान के गाड़ दी पूरा गाँव घिना अपना पोती के हम लाठी भिड़ा के मार दी तोरा मतलब हैं ककरो कोई कहै छै रास्ता भर गाँव यहाँ चुगली करे सिखतै ना सबके आँय अहे वाला ना सिखतै यहाँ मौगी लऽ के जाइ छै गाँव भर के चुगला चुगली करे बोहक पोता बुआ के पोता फेर आइ के बासा धोछिया तो हमरा टोकिए नी आ बोहक पोता तो जे हमरा टोकले त मुंह में हक देबो से बुझ रखिए तो करै छी चलू की सोचने छलहुँ आ की भऽ गेल कतऽ जाइ छथिन कतऽ जाइ छी अहिना बुलऽ टहलै लए जाइ छी बुलऽ टहलऽ जाइ छथिन हाँ। ओ बहुत दिन पर देखलियनि गोर लागै हाँ खुश छियनि रह खुश रह ठीक छथिन अरे तऽ देखिए रहल छहक ने जे ठीक छी कि नहि छी से अरे तैयो पूछे में लोग कथी छै हाँ हाँ बजै छै अरे से हम पहिले नहि कहत ठीक ने। रहबै तऽ के ठीक रहतै हैं सब ठीके रहै छै आ सुनत ने एगो बात हिनका कनि भेटे करै लए छलियनि जे कतहु भेंट कऽ कऽ एगो बात कहबनि बुझलखिन हमरा हाँ की कहै छियनि जे हिनकर कनिया जे पुतोहुके जे मारै छनि से ई ठीक लागै छनि बेटी आ बेटा अपना बसके बात छै से पहिले कहू तऽ हे तो हमर पुतोह के नानी छहक दादी छहक काकी छहक आ कि के छहक देख तू नानी दादी काकी रहने से नहीं होइ छै गांव घर में समाज में टोल पड़ोस में जे लोग जे चीज देखै छै अन्याय तऽ उ चीज कहै छै तऽ नानी दादी ए, की भऽ गेलै कथी अन्याय करै छै सब पहिले कहत ना कथी अन्याय करै छै चमकै छत खाली नानी चमकै बाबा छै कहैमे। चमकै छै चमकै छत चमकै छत करै छथि जतऽ देखू चुगली लगबै में मन लगै छै आ चुगली के की भऽ गेलै पूरा गाम हे हम मारै छै से तू देखलहक हाँ हैं? कथी आ हमर पुतोह छै हाँ। बेटा बियाह कऽ कऽ अनने छै तऽ ओकरा काटि दिए गाड़ि दिए मारि दिए तोरा किया पूरा देह में मिरचाई लगै छौ हमरा किया पूरा हैं? देह में मिर्चा लगत अपना देह में सौंसे बुकनी छीट लिया बुझलियै हम किया हमरा नहीं छीटब? लगैया हैं? लेकिन अन्याय जे बाप करै रे छियै तऽ बाप, लोक देह में कनिया कहबे के किया करत। मारै छथिन कनिया के हैं? चमकै कनिया छियै के ना, किया मारै चमकी छथिन बीमारी हिनकर पकड़ने कनिया है। ये से कहू ना गाम के सरपंच छा गाम के सरपंच हट के बात करू बुझले सरपंच सटे सटे बात करे है मुख समाज के हटिए के बात करे छौ आ नहीं तो हम सट का गप करबो मोरा भसकाइया दे हम छोड़ देबो तोरा करे तोरा लाठी ढाइस देब अखने हम ढाइस देब त हम तोरा छोड़ देबो हमर पुतो हमर पुतो किछ करे छै लगै छै कोन फुट्टा रे हमर हमर कन्या किछ करतै हमर कन्या किछ करतै तोरा घर में माथा पर चढ़ा लिया ओइ पर चढ़ेबै नै तोरा घर में हो गेल लागल हमर कन्या के हमरा अपना घर में हो गेलै अपना घर में मुत हां अपना घर हे त अपना घर में हम हो गई छियै या मुतै छियै हमरा की अपना पंचायती के न फिरैया पूरा गाम के फिरैया हां आई के बात हमरा टोकला ना पूरा लाठी में घुसाइ मार देबै कथि बुझाइया घास लोग के आबै छथिन उल्टे अन्याय करथिन आ उल्टे लोग साथे लड़ै ला आबै छथिन लगन जाइ छै की बात एक तो अबै छी धोछिया के देख लै छी ए गे भर गांव जे दाई माई के कहने फिरै छै कि हमरा हमर सास हमरा नीक जकाँ तर से लेके ऊपर तक ससारैया हां के सब जिरात छौ तो हां भर गांव तोर दादा बाबा छौ हां हम कत्ता जाइ छी रास्ते पर दू आदमी हमरा टक देलक पुतोह के ससारै छियै पोटी भेला तका देखा नहीं चाहै छियै देखा नहीं चाहै छियै ना देखा नहीं चाहै छियै तोरा देखा नहीं चाहै छियै इधर खड़ा इधर खड़ा आई हमरा तो आज बाबा निकल ले के भूत रख के धरवा वो की कहबे की कहबे चुप रह चुप किया दवाई भर रहल छै अरे किया दवाई भर रहल छै दवाई भर रहल छै गेल छली किराना दुकान में माथ पिराइया काम 7 दिन ससारा ससारा ठंडा तेल लाने गेल छलिए उ त बाना चक्कर पेना है हां छुछुरी तकर मौगी आ उ हमरा कथि कहैया पुतोह के ससारै छियै भर गांव भर गांव खिलाड़ी भेल अरे आओ ने चुगली चुगली हमरा रास्ता पर एकरे दिया कहै छला आ बदलिया हमरा कहले मुंह न हटि देबा हैं एकरा कारण पूरा गाम घिना गेलै एकरा जिंदे रुक हां लगा जल्दी जल्दी लगा नहीं रहता बस न बसता बस भर गांव का बेटा काजी को जी सास बउआ ना चल गेल टीवी देखे अब चल ले तनिका देर ना चलो ना हे सुन ना ए सुन ये सुन ना ये छाड़ा आतै ना कबे पेट में दर्द भेलै मरि गेलै आ चाउर छुना सब के कबे अना खेले में दब जल्दी निकलू एहिठाम से चल चल ई लाठी हटा दै छियै हां एकरा हटा कहै छी